नहि मनसा हमरा नैहर जाय दैया, आबै छै ने बुढ़बा कहै गांव घर में खाली झगड़े लड़ाई होइत रहै ये। ककरा झगड़ा भेलै? अरे नेंगरा के आ नेंगरा के पुतोहु में ओ बुझियो मुर्गी लड़ाई। तऽ रहऽ देथुन, हिनका कोन काज छनि, रहऽ देथुन। एनाहिते होइ छै झगड़ा लड़ाई। छोड़ू तऽ अते जब उबेर भऽ गेलै तऽ छोड़ि दियौ, साँझे बाहर अभी बाहर बाहर दै छियै तऽ नहि नीक लागै छै, देखै नहि छथिन? तऽ सुबह सुबह बाहर आबि आ कहलियनि जे हिनकर बेटाके तऽ कहै छियनि तऽ सुनै नहि छनि। कथी कहै? हँ, नैहर हमरा 2 दिन 4 दिन लेल जाय दू। रोज नैहरे जाके प्लान बनै कतऽ रोज नैहर जाइ छियै? छै। एगो बात प्लान के बात करै छी, रोज जे कहै छै नैहर जा आ जाय दै छी। तऽ प्लान जे बनबै छियै तऽ ई सब जाय दै छथि से कहत ने? हँ। हँ, तऽ जब बुझै छियै कि बुढ़वा नहि जाय दै है तब नहि जाउ एखन। अगर एगो बात कहथुन, हम एगो बेटी छी मायके, बूढ़ सूढ़ छै, नहि केओ देखनाहर छै, नहि किछु। अगर हमहूँ छोड़ि देबै तऽ तखन की हेतै? हँ, रहितै भाय भौज हमरो हम तखन से ने। कहै छी कि छोड़ि दै लए, छोड़ि दै लए कहै छी? कहै छी कि कोनो काम परोजन होतै तखन जाउ। ककर काम परोजन हेतै? कोनो हमरा बहिन छै और कोनो हमरा भाय छै और? हँ, कथी ककर करै छी? काम परोजन? आइ जेबै, आइ चलि जेबै। 2 दिन, कम से कम 2 दिन के तऽ टाइम हमरा ई दो। बुढ़वा आ जे जुअन कट्टा है, जुअन का कथी खेतै? तो बना लेतै, एते तऽ ई कऽ सकै कहियो छै ने। बनबे आबै है? एगो तऽ भात कहै छै करै ला तऽ गिल गिल कऽ दे। तऽ ओकरा हमरा करे सबके आबै है? बनबऽ आबै छै, लेकिन सिखलियै तखन बनबऽ एलै। हँ, तऽ हमरा खाय पिए में दिक्कत। हँ, हमर बेटी जब आबै है नैहरा से तखन चलि जाउ, ये 2-4 दिन ला कि 1-2 सप्ताह। हँ, तऽ एक लऽ महीना। अनखुन बुच्चीके सासुरसँ। अब भी हम लइए सीधे आप कभी कि तोर फौजी जाय तऽ आइ चल। नहि अनखुन, काल्हि परसूमे लऽ आनू तऽ हम 2 दिनका बादे चलि जायब। ये ओकरा बड काम है, ओकरा फुर्सत अहाँ जकाँ नहीं है कि खाली बाहर के सोहारिया खाना बनाना, सब घर के संभाले है। अहाँ नहीं रह सब जाए बड़ तऽ फुर्सत जे नहि छनि तखन तऽ आबै छनि तऽ 2-2 महीना रहि कऽ जाइ छनि। हँ, तऽ जब फुर्सत आ जखन से हम जखन दोबारा होइ नैहर जायके नाम लै छियै तखन दुनू बाप बेटाके मिरचाइ लागि जाइ छनि। ये मिर्चाई लगे वाला बात नहीं है, बुझलियै? हम कहलियै जे चल बेटा नहि मानै छै तऽ बुढ़बाके कहबै, बुढ़बाके कहबै आ बुढ़बो आबि कऽ हम मानै छी, बात मानै छी। मानै लेकिन छी। हमरो बात मानू, एगो कतेक समय बात पर जाय। मानबनि से कहत ने? कतेक दिन तक बात मानैत रहब? हिनका सब दुआरे हम अपना मायके छोड़ि दी? हँ। लऽ आउ, माय के बोला के लऽ आउ, भेंट किया एतऽ मुलाकात लऽ कऽ आनब जायब। मायके? हमरा मायके कोनो किछुके अभाव तऽ नहि यऽ। अभाव हम एतऽ लऽ अभाव आनब। वाला बात केलियै, अभाव वाला बात केलियै। तऽ ई चलि जाइ छथिन बेटी के ओहिठाम रहै लेल, ककरो माय गे जाइ छै बेटी के ओहिठाम रहै लेल? हँ, ये बात बुझै छियै, टेंशन ज्यादा नहि लिअ। एतै हमर बेटी तखन अहाँ चलि जायब आ चल अपन काम करू, खाइ लए लाबू। नहि बनेलियै खाइ लए। आब जहिया बेटी एतै ने तहिया खाय लियै, तहिया बना कऽ राखि देबनि, तहिया खाय लियै। मतलब नहि जाय देबै तऽ खाही ले। की हिनकर सबके नौकरपन हम करैत रहियै ने? हम जे किछु कहै छियै तऽ हुनका सबके नहि होइ छनि। ये कहै छियै, कहै छियै तऽ कैला कहै कहै छियै? छियै। जब तऽ बुझै छियै ककरा बुढ़वा कहियै? जे एकदम टेढ़ है घर नहि के जाय। गार्जियन छथिन ई सब तऽ ककरा कहियै? गौआँ लोकके? गौआ लोक। हँ, गौआ लोक आबे देखै लए। गौआँ लोकके तें ने, तऽ गौआँ लोकके जाइए कहै लेल? ये तऽ गौआ लोक हमरा खिया देतै। हँ, तऽ जाउ तऽ हम भीख मांगि कऽ खाइ ले जाउ। अखने भेलै हन, इएह चालि पर भेलै नंगरा के पुतोहु हँ से तऽ झगड़ा। भेलै हँ तऽ इहो कम नहि छै, हिनको घरमे हेतनि, बुझलियै ने? अहाँ एहन पुतोहु होतै तऽ होबे करत। हँ, तऽ हेबे तऽ ई करतनि। जतेक बुढ़बो बर्दाश्त तेहने। करै छियै ने ततेक अथी करै छियै, तैं घटी जाइ छै दोसर लोकके लड़ाइ झगड़ा देखै लेल, तैं दुआरे। ये देख के अगर सीखती ना तऽ कहिया नहि डेंगा पीट के सीख साथी के डंगेती, कथी के साथी में डंगेती? एते कमजोर नहि समझो, ठीक छै ने? मतलब थथर लोजी कर। हँ, तऽ एते थथर कमजोर लोजी नहि समझो। तऽ घर वाला नहि साथ दै छै तऽ ई नहि बुझथुन जे हम हिनकर मारि सुनि ये लेबै, साथ सुनि लेबै। नहीं आ साथ देते तऽ ठीक की छै अहाँके ने? बेटा, अहाँके घर वाला हमरा मार पता नहि। अहाँ सिखा देबै घर वाला के तऽ हमरा मार मारते हमरा। हम कथी सिखेबै? घर वाला नीक रहितै तखन आइ हमर इएह भेल। हँ, घर वाला अहाँके भेजाइ भेजाइ अहाँके घर वाला नेंगराव तऽ समाज कथी लए भेजने छलियै? कथी के समाज भेजलियै नेंगरा के? घुमा फिरा के बात नहि करू, नैहर के लेल गाड़ी के लेल कहियो कहने रहियै? हँ, कहने रहियै परसुए चारम दिन नेंगरा के बेटी आयल। हँ, तऽ कहला से नहि होइ, कहला से नहि रे। तखन से हमरा से झगड़ा कर रहल जे कहलियै, नैहर हम चलि गेलियै, चलि नहीं गेलियै। हँ, वएह नैहर जमा। ये जखन सब अहाँके मना करैया नहि जाके छै नैहर तऽ अहूँ जे छै जिद ठानने छियै। ठानब नहि तऽ जिद? हँ, ककरा पर नहि जिद ठानब? के हमर समझा समझेना नहीं रहियै? हम ओना के नहीं, घरवाला समझे भगवान कि नीक तोर करै छै, बहिन ससुर एतै नीक ने करै छै। तऽ हियाँ खाना पीना के दिक्कत तब नहि होतै तऽ चलि हिनकर बहिन जेतै। एतै, हिनकर हिनकर मुँह बड़ सुन्दर, बड़ सुन्दर बहिन एतै। ये से कते टेढ़िया के बोलै। अहाँ जे चलि जइयै यहाँ पर जे फेर के करतै काम धाम? हम नौकर छी अहाँ सबके, नौकर नौकर छी। के बाप कतऽ हाँ? से आबि गेलै में? नौकर के बाप कतऽ से आबि गेलै? ये नौकर के बात के लिए ना तो नौकरे छी। कथी के नौकर? नौकरे छी। कथी के ओहो जे नौकर? छलै, हिनकर बाप खरीद कऽ अनने रहै सच नौकर। करी, सच कर, सच कर। हिनकर बाप खरीद कऽ अनने रहै नौकर नहीं है। ये जे घर जे के कहै पुतहु कर। छियै अहाँ, हैं? गाँव के पुतहु छियै आ घर के पुतहु छियै तऽ हम की करै छियै? लोक के शुरुए झट्टा से जे उजारने फिरै थपियत छियै। ही ने तऽ आइ एते मुँह थोड़ नहि बोलती। धिया पुता छै तऽ मारियौ ओकरा, हैं? तऽ कहै हो करै छै। कहो। देखो ने मारि कऽ तकर बाद देखबै छियै। जाउ, हम नहि से चाहै छी जेबे कि घर करब, के हमर झगड़ा। गार्जियन नहि छै जे देखी हिनका से पूछि देखी कऽ जायब से, देखी बुझलियै? बेफालतू के बात बजो। हिनका छोट गार्जियन छोट बात के लेल झगड़ा बढ़ता, झगड़ा करऽ लागल। हम गार्जियन नहीं रहे। यदि जाइ छै तऽ जा डॉक्टर, एक हफ्ता के लिए अपन जा जे कर कहबो के लिए तऽ की गार्जियन नहीं है बता। कथी के गार्जियन, कथी के की जानै छियन? हँ, की जानै छियन हिनकर? ये नीके सुखे जा। नीके जेबे करब, जेबे करब हम। चूरे फाइ फाइ के हम दुनू बाप ते रहि हँ, हम जाइ छी, जाए। हम कपड़ा लत्ता सैंते रहब, छोड़ि दै छी। तब अखने चलि जेबै, अखने चलि जेबै। हँ, जाइ छी हम। देखो। कहियो ओ नेंगरा काइए हमरा साँझ मे पहिले खाइ ले दिअ दुनू के, तकर बाद जे ये जेना 2 दिन बाद चलि जायब आरामसँ, 2 दिन बाद चलि जायब आरामसँ। 2 दिन बाद की हेतै? 2 दिन एकर सबके श्राद्ध करबै। अरे जाही दी, 2 दिन के हाँ? चक्कर में कते गाड़ी हँ, भाड़ा श्राद्ध भऽ जाइ छै नेंगरा के। हँ, कहियो कऽ जाउ।